तरुणी भास्कर। जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली। काका, काका छियो। अच्छा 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 अच्छा। जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली। तऽ बंधुगण, बहुत गोटे के हमरा से ई शिकायत रहै छै जे हम घर में मैथिली नहीं बजै छी। Oh no! तऽ उनकर सबके शिकायत दूर करबाक लेल ई वीडियो जे छै से हमरा पोस्ट करब अत्यंत आवश्यक भऽ गेल छल। तऽ अहाँ सभक शिकायत आब लगैया हमरा जे दूर भऽ गेल हैत। या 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 या। तऽ बहुत बहुत धन्यवाद। हँ, अहूँ लोकनि जे मिथिला मैथिली के उन्नति चाहै छी तऽ 108 बेर कम सँ कम अपना घर में जय मैथिली के जाप जरूर करी। से सएह। तऽ बहुत बहुत धन्यवाद। फेर भेटै छी अगिला वीडियो में। अरे पैसा ने। प्रणाम। खूब खुश रहा, खूब खुश रहा। से, से, अच्छा कहो जे कोन प्रयोजन से एला? काका, महोत्सव छै ने। बिसरा गेल छला। केकरे लेल आयल छी? तऽ एबाक कोन प्रयोजन छलै? फोन कऽ दितहु। से, से। तऽ आबिए गेल छौ तऽ चाह पीबो ने? अरे काका। अजी सुनती हो जानकी मम्मी? अरे 2 कप चाह बना देना, और चाय बना देना। ओके। चीनी पीवा? कम चीनी ना। आज सुनती हो? हाँ, चीनी कम डालना। हाँ। अच्छा कहलियो जे हौ, पिछला बेर जे छै ने से पाग में हम एकदम ठका गेलहुँ। बुझलक रे? हे एकदम पुरना पड़ि लागल, बुझलक ने? तऽ एहि बेर कनि नीक मिथिला पेंटिंग वाला जे होइ छै से पहिले लॉट में हमरा लागि गोट। बुझैत छहक? और कहलियै जे हौ, माछ कतऽ सनने छलऽ? हाँ, एकदम जे छै से बर्फ वाला माछ छलऽ हौ, कए दिन के पता नहि। हाँ? ओकरा बुझै छै 3 दिन तक जे छै से सुलगाइ देने रहल। ए कते गोटी खेलहुँ, डॉक्टर बैस सबटा केलहुँ, तोहर काकी जे छै से परेशान परेशान भऽ गेली, तकर बाद कहुना कऽ ठीक भेलहुँ। से से जे हमरा परिचय में रहै छै गो, बुझलक ने? एकदम जे छै से पानि में हेलैत 3-3 4-4 किलो के फड़ी। बुझलक कि ने? एकदम चीप रेट में, बुझलक? तऽ हमरा सँ संपर्क कऽ लिह। से किछु कमीशन तोरो बनि जेतऽ किछु। जान बेटा, कम here, कम कम कम। हाँ, से अंकल गुड मॉर्निंग। नो। Nope. जान जान, की कहै छौ, आइ काल्हि के धिया पुता सब अंग्रेजी बजैया। सर। अंग्रेज बुझऽ के फेल। हाँ, ए, सब कहिया बाहर जता जाब, आपका लड़का क्या इंग्लिश बोलता है। My father is my hero, she is my mother, my mother is a homemaker. गर्वसँ सीना जे छै से चौड़ा भऽ जाइए। हमरा खानदान में एहन बेटा अंग्रेजी बाजऽ वाला आइ तक। काका, अहाँ मैथिल भक्त आ बेटा के नाम जॉन। माय रखलखिन हौ जॉन तऽ एकदम खाँटी मैथिली नाम ने। अरे गाम घर में काज करबै छक, ओकरा की कहै छक? जॉन कहै छक ने। तैं हमर बेटा के नाम। हाँ हौ, हम जाति पाति नहि मानै छी, बुझलक कि ने? तैं हम अपन बेटा के नाम जॉन रखने छी। लोक सब कहै छै जॉन। वाह, सेहो बात से सएह। लक्ष्मी अजी, चाय नहीं बना अभी तक? कोनो बात नहीं, बुझलक ने? अगिला बेरवा ने तऽ चाह संगे जे छै से जलपान सेहो भऽ जेतै, बुझलक ने? आइ हमरो कनि निकलऽ के अछि कनि काज उद्यम में, बुझलक ने? तऽ जा एखन तू। कीजिएगा, ये ठीक नहीं हो रहा सर, आप गलत कर रहे हैं सर। हम पहुँच जेबा, टाइम से पहुँच जेबा, एकदम समय पर। ठीक काका, ठीक काका। ठीक छै, ठीक। प्रणाम। आ, खूब खुश रह, प्रणाम, खूब हैं? खुश रह। जा जा जा। हे, हैं? कहलियै जे पाग आ माछ वाला, बुझलक ने? से One eternity later. बहुत बहुत धन्यवाद हमरा ई स्टेज पर एतेक सुंदर मौका देबाक हेतु। अहाँ सब गोटे के, मंच पर उपस्थित सब गोटे के हम जे छै से प्रणाम करै छियनि आ संगहि जे छै से जतेक श्रोतागण छी सबके हमर स्नेह भरल नमस्कार। से सएह तऽ कहलहुँ जे हमरा जे छै से बेसी नहि बाजऽके अछि। बाजऽवला सब तऽ बाजि कऽ अपन चलि गेल छथि, तऽ सबटा बात भइए गेल छै। दूटा बात जे छै से हम कहऽ चाहब। हँ, जे छै से एकटा पाग, पाग जे छै से हमरा पिछला बेर एकदम पुरान धुरान, वएह देखू पहिर कऽ आयल छी, पड़ि लागल है। मिथिला पेंटिंग वाला पाग सब लऽ के चलि गेला, तऽ एहि बेर से ध्यान में राखल जाय। आ दोसर जे छै से यो माछ, बर्फ वाला माछ है। यो मिथिला मैथिली के पहचान कथी सँ? माछ सँ ने हैं? आ वएह नीक नहि हेतै तऽ केओ एतै एहन प्रोग्राम त्रोग्राम में? हैं, दूर दूर से कतऽ कहाँ से कलाकार सब अबै छै। कते गोटे तऽ पाग बेच बेच कऽ जे छै यौ दुमाला बना लेलकै हैं? एतेक जे छै से अपन सबके पाग नामी छै। हैं, तऽ कहलहुँ जे ई सब तऽ होइते रहै छै। एकटा आओर विषय पर जे छै से हमरा कहबाक छल, से सएह कहलहुँ जे ई मंच सब पर देखै छियै जे शास्त्रीय संगीत रेड़ने रहत, सारे गा मा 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 मा। यौ, आइ काल्हि के सुनै छै शास्त्रीय संगीत? हैं? हँ, जहिया कहिया सुनै छलैया, छलैया टाइम छलैया। हाँ, गीत वएह ने जे समय के हिसाब से चले, जे लोक सुनते, जे दुआरे जे छै से भीड़ इकट्ठा हेतै, सएह गाना अहाँ गेबै ने यौ, जे लोकके डिमांड मे रहतै। किछु गोटे के देखै छियनि जे एहन मैथिली गाना, ओहन मैथिली गाना, कथी मैथिली गाना। देखियौ, जाहिसँ रस भेटै, आनंद के प्राप्ति हुए, से भेलै ने गीत। आब एकटा गीत सुनियौ। Music. पहिले देखै छलहुँ चोरी चोरी, आब देखब हम खुल्लम खुल्ला। पहिले देखै छलहुँ चोरी चोरी, आब देखब हम खुल्लम खुल्ला। देखऽ ने देब अहाँ ढोरी तऽ कऽ देब हम सगरे हल्ला। आ देखियौ ढोरी की शब्द छै, ढोरी भेटै छै यौ। आब देखियौ दोसर गाना छै, बड़का गायक गेने छथिन। आबि जो गोरी भागि कऽ हमर बाड़ी में, चुम्मा लेबौ खेसारी में ना। आहा देखियौ चुम्मा क्या बात है से सएह अद्भुत शब्द हैं की रस छै खेसारी भेटत हैं अपन मैथिली के शब्द सब छै और एकटा तेसर गीत देखियौ आइ बुझ गोरी कोले मेल ढोरी में नून तेल गीत भेलै ई सब भेलै गीत ई दर्शक जे छै से की कहू एकटा और गीत छै बहुत लोकप्रिय गीत छै शब्द सब एहन छै जे हमरा तऽ बुझू जे मोन पड़ै छै तू गोरी बड़ ऐ कनकन्नी में मोन पड़ै छै गोरी तू बड़ ऐ कनकन्नी में तोरा याद करै छी घूर जरा हम मधुबनी में। क्या बात है सर, क्या बात है सर। ई सब मैथिली गीत में यूज होबाक चाही ने यौ। कारण देखै छियै संग लेने चली हमरे जाओ संग, ई सब में कोनो गीत छै? तऽ नीक नीक गीत सब बजैत रहए, रसगर गीत सब, श्रृंगारिक गीत सब, तऽ हमरा सन श्रोता जे छै से एहिना दिल खुश भऽ कऽ जे छै से सब प्रोग्राममे पहुँचैत रहत, आनन्द लैत रहत, पाग लैत रहत, दुपट्टा लैत रहत। हँ तऽ एहिके सङ्ग जे छै से सुनै छी जे माछ ताछके जे छै से भऽ गेल छै ओरियान, भऽ गेल छै, पात तात लागि गेल छै। तऽ आब जे छै से अहूँ सबके जे छै से हड़बड़ी मचल हैत। आब तऽ केहनो नेता पेता सेहो एता, अहाँ सब नहि सुनबै ने माछ भातके आगे के। तऽ हमरो आज्ञा दियौ, फेर भेटै छी अगिला साल। हँ, नवका पाग, नवका दुपट्टा, एकदम ताजा ताजा माछ भात के संगे। धन्यवाद। कहलकै जे से चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी में, चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी।